भेल कथी लए आधा कटहर मुर्गी धए लेलक? अहाँ कहै लए की चाहै छी? हम ई कहै लए चाहै छी, आब जे हम जेहन केलियै से तेहन पाबिए गेलियै हँ। अहाँके 10 दिन नहि जाय हैत से गारंटी कहै छी। आ की बात मे लगल छै? गारंटी कहै छी नहि जाय, आ जा जा मन पड़ैया से सएह करबै से बुझलियै। देखै छियै ने हँसै छै केना मे छोड़ा कहै छै ने मथी रे बाप करो ने, ई रावण बनै छै आदमी ने तऽ नहि तऽ नीक लगै छै। अहाँ कहै केना के खेपने जाइ छियै? एको मिनट थमबै हमरा बाप के सामने मे? वएह बात कहलू, अहाँ 10 दिन नहि भरि तेराइत रहि जाउ तकर बाद जेबै। यौ, समझी अहाँ तऽ चाके जकाँ घूरऽ लगलियै यौ। और चीज से तऽ हम नहि डरै छी, ई धोती धारे वाला बेमारी के अलग करू, न तऽ हम अछैते औरदा पार जेते होता चलि जेबै, चलि जेबै जा पड़तै एहन सब। बाबू एगो नहि पढ़ले करहीन गो बगा लगे जाइए तऽ। अरे करबै की, हमरो आरके इंडिया मे ई भात चलै छै। हमरा बुते नहि चलत। आँय? मजमा हमर झोरा लए दे, हम निकलै छियै। केहन आदमी छै ई? अहाँके कॉल जोड़ि के कहै नहि छी। बाबू, आब नहि। कथी लए ने रहबै से? आब नहि कल जोड़बै, बुझि गेलियै। हमरा जाइ लए कहै छै तऽ अहाँ कहबै केहन से जे मन फुरैया सएह बजै छियै। सब माय पुतहु एके रंग छै। तोरा कोन बेमारी भेल छै? तोरा कोन बेमारी भेल? चुप ने तू। और दुनिया में धोती नहीं पहिरे छै लोग। हे मूर्ति का पुजारी जकाँ एना के धोती झपे। जन्माष्टमी बनेने रहियै ने एबरी? अहे तऽ नेन खुगलै काल्हि। बाबू ए बड़ा हंसी की ने कहै छै। समझियौ ने, सुनू ने। नहीं, आब नहीं। हे ने सुनू ने। नहीं सुने हे वाला ने नहीं सुनू ने रहलै। कहै छी। ने सुनू ने रह कहै ने जाओ। छी। आइ रहि ने जाओ। कथी लए? आइ रहि ने जाओ, आइ कोनो भाँज करै छियै। आइ व्यवस्था करै छै। बाबू, आब भाज आ व्यवस्था छोड़ू। की भेल? एकरा धड़फड़ाइ के बेमारी एकरा छै। 11,000 के झटका जेना नहि लगै छै बाबू, ई झाड़ै छै एकरा ओहि से बेसी झटका लगै छै। मतलब अहाँके चमकै के बेमारी भेल यऽ? नहीं यौ। तऽ परना झाड़ा बिहारी एना पार पैदा भार भेलै ई। से बात छै। पार भए जेतै, आब जे झाड़बै ती समापते छोड़ि भए दे जेतै। बाबू, एक छाक भोज हमरे करऽ पड़तै, छोड़ि दे, बेसी पढ़। ओतौ तऽ करे ने पड़तौ। अखनी कोनो समय जरूरी साल नहि। गड़बड़ छै। जीत हे समझी, आब आब एहि चीज का जगह छोड़ि दियौ। हम कोनो आइ नौ केस पर चलते हम नौ केस पर बैठल छियै श्राद्ध मे। नहीं समझी, अहाँके ओहो चीज शोभे दैए, मोटगर छियै ने, रहऽ दियौ। रहू ने। नहि गो बाबू। आदत पड़ि गेल छै। रहू। हे, आदत पड़ि गेल छै। जरूर। जे बेमारी हमरा हरान करतै, बेमारी के जले नुकना है। क्या दिया हम? समझी? नहीं। अच्छा सुनू ने। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।